मिलल नाश्ता में? नाश्ता मिलल समोसा, सोनपापड़ी और केक। बढ़िया लगे खाना? बहुत मजा। जे भैया ये भैया के एठाम के समोसा त मस्त लगे दोस्त, चौक पर, मंदिर पर का चौक पर। और बर्थडे वाला अमित भाई के बर्थडे छल त बढ़िया लगल हमरा सबके आबि के बर्थडे में। I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy. तो hello guys, welcome to my new blog video. ताइ हम लोग के टीम में से एगो लड़का छै, तकर बर्थडे छै। हमरा साथ में आइ काल्हि जुड़ल यऽ। अहाँ सब नहि चिन्हतियै तऽ गाड़ी में हम रील देखा देब, रील के माध्यम से देख लेब अहाँ सब। और चलू हरिओम के और कृष्णा के कहै छै जेतै तऽ ठीक छै, नहि जेतै तऽ हम अकेले जेबै, जाय पड़तै, कियाकि हम अभी अकेले वीडियो बना रहल छियै साथ में दुनू गोरा। और कुछ सामान लेबे जाइ छियै गिफ्ट में, और तब चलू। तऽ चलू बनल। तऽ फाइनल गाइस हम चलि एली दोकान। तऽ देखियौ दोकान अपने क्रिएटर रोशन जी के छै। तऽ इएह रोशन जी के दोकान यऽ और साथ में महेशो बैठल रही हरदम दोकान पर। आ तकर बाद अहाँ तऽ एगो गिफ्ट दऽ दियौ कुछो, जैसे कि बढ़िया लगे देखे में, बर्थडे छै। सबसे अच्छा गिफ्ट सबसे कम में सन पापड़ी, विकास जी के है सन पापड़ी। ठीक छै, सन पापड़ी लगे जाय पड़तै, कियाकि आइ हमरा 4 बजे कहलक और हमरा जा नहि पड़ल, बाजार नहि गेलियै और घर गाम घर पर जहाँ मिले से लऽ के जाय पड़ै छै। चलो एकरा पैक करबै छियै और चलू। तऽ फाइनली गाइस देखियौ सेम पापड़ी लऽ लेलियै और चलू हरिओम जी लग कहै छियै और साथ में लऽ के चलियै सबके। चलू बनल रहू हमर ब्लॉग में। हम हरिओम लग चलि एलियै और चलू हरिओम के कहै छियै चलै लए। तऽ देखै छियै हरिओम कथी करि रहल यऽ। देखियौ फाइनली कथी करि रहल यऽ, दवाइ पी रहल छल। तबियत खराब छै की? बहुत। चलू तऽ आबै छी बर्थडे से। हरिओम जी के कह देलियै कि चलू बर्थडे से आबै, तऽ मानि गेल। तऽ चलू हम दुनू गोरा साथ में आब चलबै और कृष्णा लग चलै छी एक बेर और। तऽ देखियौ हम और साथ में हरिओम जी और कृष्णा के शायद पेट खराब यऽ ताहि कारण नहि आयल। और चलू हम सब अकेले जा रहल छी और अहाँ सबके कोई कोई रास्ता देने राति के जा रहल छी तो सब देखा। कन बचियो दिल के हाल हम। चलू ओतऽ जाके अहाँ सबके डायरेक्ट मिलबै। कन हंस का कहो कन कैस का कहो। हाथ मिला। सनेश लेबै। जुग जुग जिया सुललन। हाथ ल। अहूँ हाथ मिला लिअ। कहाँ फाइनल गाइस तो देखियौ हमर भाईजी मिल गेल। ओ चंदन भाईजी संगे काम करै छलै। भाईजी कुछो कहि दियौ ब्लॉग में। तऽ दोस्त भैया के आईडी के सपोर्ट करब और भैया के जेना हमरा सपोर्ट करै छै तेनाहिते भैयो के सपोर्ट करू। और ककर बर्थडे छै? मतलब कि दोस्त अमित भाई के बर्थडे है तो दोस्त बोलौला तऽ आयल छी। चंदन भाईजी लग डायरेक्ट? हाँ, घर मतलब पर से आलिए? नहीं, चंदन भाईजी एठाम रहै छी, मतलब ओते हमर खाना पीना ओते रहै छियै। चलो ठीक है। लेके अमिताभ बच्चन जो प्रचार करता है वो तो हम लोग अमित के पास अभी नहीं जाने के पर फाड़े कर लेंगे। तो अमित जी आइए, लीजिए गिफ्ट हमारे हाथ से, आइए। बड़का ना बड़का छै। मनसन की करना है। ए नहीं मिले तो ये रुक ना। I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy. ए केक लड़के भाग गेलै। Happy birthday. ए भाई का बर्थडे है। सबके खिएबै, एकटा शंकर वाला रहै छै, राखि ले। तो दोस्त बहुत बर्थडे बर्थडे में बहुत मजा आयल, की कहूँ अहाँ सबका। और क्यों दोस्त अहाँ अपन आईडी पर हम अपन दिलखुश ब्लॉग पर जाके अहाँ सबके देखे ला मिल जाती सब वीडियो। और बर्थडे वाला अमित भाई के बर्थडे छल तो बढ़िया लगल हमरा सबके आबि के बर्थडे में। हैप्पी बर्थडे। बहुत बढ़िया इंसान ये मेकअप करके आली, कनी देखल लियो। दोस्त मेकअप करके ब्यूटी है, देखियो नेचुरल ब्यूटी छी। या नेचुरल ब्यूटी छी। देखो गाइस गिफ्ट नहीं दिले तो चलो। खाना लेके देखियो हमरा सबके नाश्ता मिल गेल। देखियो नाश्ता में कथी छै, तो चलो सुबह सुबह चलै छै। तो भाजी कथी सब मिलल नाश्ता में? नाश्ता मिलल समोसा, सोनपापड़ी और केक। बढ़िया लगे खाना? बहुत मजा। जे भी अगर भैया आया, वो भैया के ठाम के समोसा तो मस्त लगे दोस्त, चौक पर, मंदिर पर का चौक पर। देखिए दोस्त, सुशांत भाई के समोसे यार हमरा तो नसीब नहीं भेल, तैयो की कहू। सुभाष भाई। ए, सुभाष भाई और सुशांत भाई। कोनो बात, कोनो बात नहीं, नाम में तो उस दिन होते रहे छै। चलो ठीक है गाइस, हमरा सबके बर्थडे वाला केहन ब्लॉग लगल, मस्त लगल है तो शेयर और कमेंट जरूर करब। और तो जय मिथिला, जय मैथिली।